या बियौ यौ राजा दरबार में जाए दूरबल भिखारी यौ राजा अइला दरब आरामे। जल्दी से आबियो राजा, आहा, जल्दी से आबियो राजा। हेलो। अरे। प्रणाम प्रणाम महाराज। हेलो। पता नहीं अनेक अनेक प्रकार का लोग मेरे दरबार पहुंचता है। कौन हो तुमने, कहाँ आए हो और किस काम के लिए आए हो? महाराज। हाँ, बताओ। हम कौन है, क्या है, कुछो न जाने छी। अच्छा, तुम कौन हो, कहाँ से आए हो, ये सब तुमको कुछ पता नहीं है? कोनो होशे हवास नहीं छी महाराज। अजीब हाल है। महाराज। क्या नाम है तुम्हारा? नहीं जाने छी। नाम भी पता नहीं है? ना। बताइए। केना? कहिया कैसा? जन्मलियै, केना जन्मलियै, हमरा ओहो नहीं पता छै। अजीब हाल है भाई। महाराज। काल्हि परसू छठियारे भेलै, केना जानते? गरीब आदमी, भिखारी, भीख दुख मांग के खाइ रही। अच्छा, तुम मांग चांग के खाते हो? हाँ, सुनियौ ने। हाँ। अहिना मांगने मांगने बलुहा एलियै ने। तऽ हमरा पांच गो बूढ़ पुरान हमरा खूब फटकारल। क्यों? कल के रे बेहुदा, इतना हट्ठा कट्ठा शरीर है, भीख मांग करके खाता है, तुमको शर्म नहीं होता? बुझलिए? आब तऽ हमरा डर भए गेल, ओहि जंग से टहल के चलि देलियै। बेचारा हे जे जे बाबू छै ने, ओकरा नहि बर्दाश्त गेलै, जाड़ से थर थरबै रहियै, बुझलिए? जाड़ से लागे तऽ ने जे हमरा अंदर में ठंडी प्रवेश कए गेल। देह लागे पानि सन के भए गेल। तऽ वएह जे जे बाबू हमरा की केलकै, कहलकै, रे बेहुदा, इधर आओ, बैठो। हमरा तऽ डरो है रे, लेकिन बेचारा के देह नहीं जा रहा। बैठा के कहलकै, पहले तुम भोजन कर लो। कहलिए, महाराज, भूख तऽ लागले छै। अच्छा अच्छा बेचारा माछ भात खिएलक हम। बुझलिए? अच्छे से भोजन कराया। माछ भात खेलिए ने, कुछ गर्मी एलै देह में, बुझलिए? वह बेचारा के नहीं रहल गेलै ने, कहलकै, रे, ऐसे में तुम ठंडा में कठर करके मर जाएगा। हाँ, ठंडी का मौसम है। हाँ, तऽ हे ई एगो स्टोन देलकै ओ रहै लए, बुझलिए? अच्छा, इससे ठंडा चल जाता है। की करबै, गरीब के बाल बच्चा कोना गुजर कर। महाराज, ओकरा धरल उसारल एगो टूजर रहे। अच्छा अच्छा तऽ ओ टूजर देलकै। ओहो टूजर की कहब, तते छोट छै ने, करेजे में सटल छै महाराज। वह कहलकै, देखो, हम तुमको खिला दिए हैं, कपड़ा लत्ता दे दिए हैं, तुम यहाँ से चले जाओ दलकागढ़ में राजा भरत सिंह के पास। और राजा भरत सिंह के पास जाओ, तुमको नौकरी रख लेगा। महाराज, वह खातिर ले लिए। अरे ए, खड़ा हो जाओ। हाँ। तो तुम यहाँ नौकरी रहना चाहते हो? महाराज, हमरा नौकरी रख ली। तो एक बात सुनो, मेरे पास नौकर चाकर सब कुछ है, अब हमको नौकर का जरूरत नहीं है। की कहलिए? अब हमको नौकर का जरूरत नहीं है। नहीं महाराज, हमर माय बाप है हो, दादा हो, बाप। महाराज। अरे बेहुदा, तो मान गए, एक नौकर मेरे पास एक नहीं, दो दो पहले से है, तो तुमको रख के क्या करेंगे? सुनियौ ने। फालतू का। अहाँके जे नौकर हेतै, तनख्वाह ले हेतै। हाँ, उसको महीना देते हैं। हमरा एको गो टाका के जरूरी नहीं छै। खाली हमरा भरि पेट खिया देबै आ जे काम करबै नहि हैत, हमरा से करबा लेब। अच्छा, तुम माने कि रहोगे लेकिन हमसे तनख्वाह नहीं लो। नहीं, एको गो टाका। बात तो ठीक है, आखिर पेटे भात पर रहोगे तो फिर समस्या है ना, ज्यादा लोग को रखने के बाद ठीक नहीं रहता। हमरा एके टाइम अहाँ खाइ लए देबै। 24 घंटा में एके बेर खाइ लए देबै, राति के। चलो, ठीक है। जब तुम इतना कहते हो, तुमको रख लेंगे। तो तुमको काम धंधा करने के लिए आता है? काम धंधा, कामे धंधा के डर से तऽ भीख मांगे रही। हाँ, देखियौ महाराज, शरीर हमर एहन यऽ ने, लेकिन हमे तनिगो कोरियट छियै, बुझलिए? काम धंधा करे से भागल घुरे छी। अरे तो जब किसी के दरबार में रहोगे, तुम काम नहीं करोगे तो खाना भी एक पेट तो मुश्किल है ना। तनी मनी काम जाने छियै, जेना माल जाल आर छै ने। माल जाल को खिला पिला लेते हाँ हो? ओकरा आर के खिला दै छी। तो बढ़िया। मेरे पास 4-5 गो भैंस है। भैंस छै? हाँ। तो कुट्टी सन आर करे हम बड़ी तेज। कैसे खिलाते हो? हमें? हाँ। महाराज, 2 छिट्टा भूसा लादि में दै छियै, अगर हरी हरी भेल तऽ भेल, आ नहि तऽ 1 बाल्टीन घट्ठा ओहिमे दए कऽ मिला देलहुँ। अच्छा। आ माल के खोलि कऽ लादि में लगा दै छियै, आ हाँ। मुँह के जाबि दै छियै, गैर खोलि दै छियै। तब पे होता कहीं के। बताइए, इसको जब माल भैंस को खिलाने नहीं आता तो क्या दूसरा काम कर सकता है? नहीं नहीं, चलो तुम निकलो यहाँ से। नहीं, महाराज, चलो। रख लियो। हटो हटो। नहीं महाराज, जाहो। नहीं। जाहो नहीं कहबै, हम टांगे नहीं छोड़बै। अच्छा ठीक है, चलो। हाँ, आब भेलै। तुमको रख लेंगे। हाँ। लेकिन मुझे पता चल गया है कि तुम्हें कोई काम धंधा नहीं आता है। सही है। कोई बात नहीं है, नहीं आता है तो सिखाएंगे तो सीख जाएगा ना। से तो सिखा देबै तो हम सीख जाए। ठीक है, लेकिन सबसे पहले हाँ। ये जो है बहुत थोड़ा गंदा लग रहा है। की करबै तऽ गरीब, अच्छा नहीं लगता है। गरीब के बाल बच्चा। इसको खोलो, तुमको दूसरा देंगे। दोसर देबै ने? हाँ, दूसरा देंगे। तब खोलि दियौ। टोपियो खोलि दियौ। नहीं नहीं नहीं, कोई बात नहीं। ई नहीं खोलब, टूजर नहीं खोलब। बाप रे बाप, करेज में डायरेक्ट पछिया लागे छै, टूजर नहीं खोलब। अरे बेहुदा, छोटा है क्या है रे? नहीं, तैयो करेज के बचेने छै, नहीं। हवा नहीं लागे। नहीं महाराज, ओ बेहुदा, नहीं, टूजर, ए! टूजर, टूजर, ओ बाप, अरे ओ बाप का खोलो इसको, बेहुदा कहेगा दूसरा देंगे तुमको। नहीं खोलिए, अब कहिए। अब, ये टूजर है, कहाँ मिला तुमको? फेंको फेंको इसको इधर, दूर हरामी कहीं के। बाप देह घर में आयल। अबे उधर। अच्छा तो दोसर देबै ने? बिल्कुल। ठीक है। दूसरा देंगे। हाँ। अब तुमको हाँ। अच्छा सा जैकेट खरीदेंगे, जीन्स खरीदेंगे, जूता दे देंगे, टोपी तो है चलने वाला। अच्छा चलू ठीक है, दे देबै। सुनो, हाँ। लेकिन इस राज में रहोगे तो तुम्हें तो काम सिखाना पड़ेगा। सिखा देबै ने? हाँ बिल्कुल। तो तब सीख लेबै। सीख जाएगा ना। हाँ। काम कोन छै? काम है मेरे राज में मारपीट करना। हे, हे, बेवकूफ राजा, बताओ तो। से ने लोग नीक शिक्षा दै छै, नीक बुद्धि ज्ञान सिखबै छै, ई मारि पीट करे वाला काम हमरा से नहीं है वाला। तो दूसरा काम तुमसे होगा ही नहीं। महाराज, आ ये काम सिखा देंगे तो आराम से तुम कर लो। सुनियो ने। हाँ। आइ तक जय दिन से हम जन्म के होश संभाल लिए ये, अच्छा। आइ तक केकरे हम एक चाट नहीं मारने। ए! ओ बाबा, ओ बाबा, मतलब बतबै रहो यहाँ के। बेहुदा कहीं का। मतलब एको चाट केकरे नहीं मार लिए, ते कहै छौ हमरा मारे आर के लुरि नहीं छी। कोई बात नहीं, अगर तुम्हें मारना नहीं आता तो मैं सिखा दूं। सिखा दे। हाँ। सिखा देबै तब तो हम केकरे मारि लेबै। मारने के लिए 3 आइटम तुम्हें सिखाया जाएगा। अच्छा, मारे वाला 3 गो आइटम छै। हाँ, पहले 3 आइटम को तैयारी करो, उसके बाद बाद में देखा जाएगा जरूरी। ठीक है, ठीक है, हमरा सिखा दी। तो चलो हो जा तैयार। ठीक है। पहला आइटम है ये बिजली का कोर। आय? और कैसे मारना है पता है? ना, हमरा कोनो गिनती के साथ। गिनती के साथ। बोलना है 1, हाँ। 2, हाँ। और 3। अरे तोरा दादी कहो बाप। ए! राम। ओ बाप, ओ बाप, ओ बाप। अरे गाली देता तुम। नहीं हो बाप, हो बाप, ठंडी के लागले तना सरसरा गेलै। लग गया है। ई तो सीख गेलियै। सीख गया ना? हाँ। चलो दूसरा आइटम सीखने के लिए हो जा तैयार। आप कौन आइटम छै? दूसरा आइटम है फट्ठा का मार। हे हे मोर जेबै, हो बाप, हे मोर। अरे सिखाएंगे रे, मारेंगे नहीं। सिखा दियो, सिखा दियो। इसको इस तरह से पकड़ना है। हाँ। अब बोलना है 1, 1, 2, 2, 3। अरे अरे क्या हुआ रे? ओ बाप, हो बाप, हो हो बाप, ले जहागे आ गेलै। ए! सिखेबे करै छै तऽ कु जगह में किया मारै छै? नहीं समझा। मारने का जगह फट्ठा का मार यही है, इधर उधर मारोगे, सर पे मारोगे, फट जाएगा। ई तऽ सीख गेली, इहो किया सीख गेली। ना? हाँ। चलो, तीसरा आइटम है, फाइट चलाना है किसी के फाइट। ऊपर। हाँ। ऊ केना चलेबै? बोलना है, एक, एक, दो, दो, तीन। बाप, अरे एकरा नानी कहो, बाप मैंने कहो। रे बेहुदा कहीं का। ओ बाबा। गाली क्यों देता है रे? किसको दे रहा था गाली? गायर नहीं दे रही हो, हमरा तऽ दर्द लागले तना तना। कलेजा पर लग गया रे। कलेजा पर लागले तना, उनटि गेलै। अच्छा। महाराज। तुम सीखा या नहीं? एकदम फुल ट्रेनिंग मिल गई। तो ठीक है, मानते तुम्हें तीन आइटम मैंने सिखाया हूं। हाँ। और अभी से तुम्हें काम फरमा दिया जाता है। ठीक है, बोलिए। मेरे कैद में दो कैदी हैं। की कहलिए? मेरे कैद घर में दो कैदी बंद है। अरे तोरा बहिन के दू गो कते से हो महाराज? हाँ। आपके कैद में दू गो कैदी है? दो कैदी, एक नंबर, दो नंबर। अच्छा, तो की हाँ। करबै पहले दू नंबर वाला के? पहले जो है, हाँ। दो नंबर कैदी को ठीक, लाना है। ठीक ठीक। उसके बाद एक नंबर कैदी को। हम अहाँ के नमक खाइ छियै। हाँ। अहाँ हमरा जे कहबै, हमरा ऊ करे पड़तै। हम नहि करबै तऽ हमरा दादा के करे पड़तै। तो जाओ, पहले दो नंबर कैदी को ला करके मेरे सामने में पिटाई करो। ठीक छै महाराज, अहाँ जाओ, पहले यहाँ चाय पी लियौ रोग से, आ तब जे छै जाइ छियै। पहले ओकरा कैद घर में तते मारि मारबै जे ओकरा लपटा के नेने एबै। ठीक है, जाओ जल्दी तब करो। यहाँ के हम बोला। ठीक है, जल्दी ठीक करो। छै, जाओ। बतैयौ, ई जे हमरा मारि पीट करै लए सिखबै छै, आइ काल्हि जानै छियै ने, धिया पुता जन्मै छै तऽ लाठी डंटा लेने निकलै छै। आँय? आ हमे बुढ़बक छियै एते, आब तऽ बेटा लाल फंसि गेलै हमरा चक्करमे। ठीक छै, कोनो बात नहीं, लेकिन बात एक है, मेरे सामने तो एक मेरा भाई रुदल सिंह इसके जाल में फंसा था, अब दूसरा कैदी कहां से आया है, कौन है, नहीं है? पहले दो नंबर का कैदी को लाते हैं, पहले उसको देखेंगे। चले परियो मंत्री औ सरदार, चलै बरिया हो अब कैद घर। चल मंदिर कैदा कैदा राधा वालू रे ए, बरिया चल मंत्री यो जिम्मेदार घुसै बरिया हो अब कर के रवे। आवाना জীবন দুর্গা আমার কে গে যা আমনা জীবন বাঁচাতে इहोदा हल्का गौड़ में। बाबू भैया सुनियौ सा भाग्य भगवान पर हो लूमा देखिए इहो कैद घर में। छान छान परान जैसे हम के जाओ के न हो अकेला रहब हमें दाल का गा। अरे बताहो, ई लभासी बच्चा आर के एकरा बहिन के राजा जे बहिन के कैद में धेने छै, ऐं से ने लोग अरे अपना से बड़ा आदमी से लड़ै छै आ नहि तऽ अपना बराबरी से। ई बताहो ई काल्हि ई दूध पीनाइ छोड़लकै ई लेरू आ तकरा जे ई कैद घर में बान्हि के रखने छै, बुझै छै हम बड़का वीर भए गेलियै। अच्छा रे बोलिए। जमराज के पद भी हम ही लेलिए, बुझली? हमरे हाथ में छै केकरा मारि देनाइ छै आ केकरा बचा लेनाइ छै। सुन। बोलिए। लेकिन एक बात हम तुमसे पूछना चाहते हैं। पूछिए। तुम्हारा घर कहाँ है और तुम्हारा पिता का क्या नाम है और तुम्हारा क्या नाम है? मेरे घर से आपको क्या लेना देना है? देखो बाबू, हमको कुछ नहीं लेना देना है, लेकिन तुम बच्चा हो इसलिए मेरे पास भी कुछ दया दृष्टि है, इसलिए हम तुमसे पूछते हैं। सही सही पता बता दो, हम तुमको नहीं मारेंगे। और नहीं तो है रे बेटा लाल, मार के नाक के बत्ती आर झाड़ दे। मरना है तो डरना किस बात की? वो बात तो ठीक है कहे। दुश्मन है और दुश्मन को सारा बात बताना उचित बात नहीं होता है, अनुचित होता है। बाबू, अरे हम दुश्मन का मंत्री हैं, हम दुश्मन नहीं है। तुम बता दो और हम तुमको पिटाई नहीं करेंगे। ठीक है। ठीक है, बोल। घर मोरा ला गई भैया मोहब्बत मोरा, घर मोरा ला गई भैया हो नगर मोहब्बत। किया नाम लागो बाबू रे पिताजी के जा, किया रे नाम बाबू लागो माता जी ई के। बहुत ओ याद आया चाचा जी के जा, बहुत ओ याद हमारा अब चाची जी के। सही सही ढाल कह दे मंतरी का जा। आंसू नहीं बा हबे बाबू दल का गारा रा। सही रे समादारे बाबू कह मंतरी के। पिताजी के नाम लागे आल्हा बाजो, माता जी के नाम हो लागे रानी सोनमा। की यार नाम लगा चाचा जी के जा, की यार नाम लगा चाची जी के जाए। सही रे खबर रे बाबू कह मंतरी के। चाचा जी के नाम हो लागे रुदल बाबू। हो बाप, ई तो पूरे खानदान के एकरा बहिन के राजा वजरा लेल। चाची जी के नाम हो लागे रानी फूलाबा। ए! क्या तुम्हारा घर महुआ किला राज पड़ता है। महुआ किला। पिता का नाम? बाबू अल्हा सिंह, चाचा का नाम बाबू रुदल सिंह, चाची का नाम रानी फूला, माँ का नाम रानी सोना, मेरा नाम इंदल कुमार। अच्छा, तुम्हारा नाम इंदल कुमार है? हाँ भाई। ठीक है बाबू, हम तुमको पिटाई नहीं करेंगे। चलो, जिस कैद से तुमको लाए हैं हम तुमको वहीं पहुंचा देते हैं। नहीं, अगर उस कैद में हम आप हमें ले गए तो हो सकता है मेरे बदले आपके ऊपर कायर राजा कोरा बरसाना शुरू कर दे। आप जिस काम से मुझे लाए हैं वो अपना काम जारी रखिए, मार दीजिए। अरे मेरा हाजिरी लग गया, छोड़ो ना, मारेंगे पीटेंगे वो काम मेरा नहीं। चल हम तुमको कैद घर में जब पहुंचा। चाची जी को दिल में यही हुआ, इंदल सिंह को मरने के लिए भेज देते हैं तो हमें मार दीजिए, बच के क्या करना है। चलो चलो। सुनिए, अगर मेरा आप नाम पता पूछ ही लिए, आपके दिल में इतना दया आ रहा है तो आप अपना नाम पता हमें भी बताइए। अरे हमारे नाम पता से तुमको क्या मतलब, हम तो नौकर चाकर हैं, इस राजा के दरबार में रहते हैं, हाजिरी लगाते हैं, भोजन करते हैं, बस हो गए। मैं समझता हूं, अगर आपके दिल में इतना दया आता है तो आप मुझे भी लगते हैं इस राज का नहीं है। अगर इस राज का जो भी आता है वो एक कायर होता है, वो दुश्मन होता है, लेकिन ऐसा आपके दिल में मैं नहीं देख रहा हूं। इंदल सिंह। बोलिए। अगर तुम ज्यादा हट कर रहे हो तो हम तुम्हें अपना पता बताते हैं, लेकिन जब हम तुमको अपना पता बताएंगे ठीक, तो ये खबर राजा भरत सिंह के पास नहीं जाना चाहिए। नहीं, मैं किसी के पास आपका नाम पता बताने के लिए नहीं जाऊंगा। ठीक है, मेरा घर मोहबा किला राज पड़ता है और बड़े भाई का नाम अमरपति आल्हा सिंह और छोटे भाई का नाम बाबू जंगीर उदल सिंह और मेरा नाम देवा पंडित। करियप्पर नमा चाचा हो, शरण में हो जा, देखियो हालात हो चाचा बाबू इंदल सिंह के। जी हरे दू लरुआ बेटा दल का गरारा। कथियल अइले बेटा रे दुश्मन दारम are में। चाची हो भेजा लगे हो हमारा। क्या तुमको चाची ने भेजा था? मोहब्बा से जा चाचा के छोरा बैले लिए इहो दाल का दौड़। ओए! इंदल सिंह। बोलिए चाचा जी। ठीक है, अरे तुम्हें नहीं आना चाहिए था। ठीक है, अगर आ गया है तो ये दुश्मन ने तुमको ब्रह्मफांस में फंसा करके कैद कर दिया है। लेकिन एक बात तुम कान खोल कर सुन ले, आज से हम भले भूखा रह जाएंगे, जो भोजन मेरे पास आएगा हम भूखा रहेंगे, लेकिन हम तुमको कभी भोजन में तकलीफ नहीं देंगे। ठीक है, लेकिन ये खबर राजा भरत सिंह के पास नहीं जाना चाहिए कि आप मंत्री मेरा चाचा है। ना तुम मुझे चाचा बोलना और ना हम तुमको भतीजा बोलेंगे। ठीक है चाचा जी, उस दुश्मन को ऐसा सजा देना है, साले को तरपा तरपा करके मारना। अरे अभी तुम्हारे सामने हम दुश्मन को बुलाते हैं और तुम्हारे सामने देखो हम एक एक फट्टा हरामजादे के शरीर पर तोड़ देंगे। ठीक है। ठीक है। बदला न माफ होई छे दुनिया में जाए, बदला न माफ हो चाचा हो जाए दुनिया में। बदला न माफ है चाचा हो हमार। बदला न माफ है दुनिया। सारा महीना जीवन चाचा दुश्मन के यार, सारा महीना जीवन हमें दुश्मन के जाए, एक एक बदला ली हो वो दुश्मन से। इधर से चलो, तुम यहाँ खड़ा रहो। राजा साहब छियै यौ। ओ राजा रे, राजा हो, ओ राजा छियै यौ। चट्टा, तुम रे किसको बोलता है रे? रे कहाँ कहलिए हो? होश में बात करो। महाराज, होश में की बात करबै? एक तऽ कहियो क्या हमरा हुआ? केकरे हमरा मारल पीटल रहे ने। छौड़ा छौड़ा के तत्ते मार मारलिए, तत्ते मार मारलिए, आँखि में लोर देखियो केना टपकै छै। अच्छा, बहुत पिटाई किया। आह, मारैत मारैत आगाँ गेलिए। ओहो। मार मारलिए। तब तो बहुत अच्छा किया है। छौड़ा का 7 रंग के पैखाना उतार देलिए मारैत मारैत। है। ए, क्या बात है, चावस चावस मंत्री। मारे में हमें कमजोर नहीं से। नहीं नहीं नहीं। एगो बात और कह दे। हाँ, क्या? आइ जे मारलिए, अच्छा के मारैत मारैत हमर देह हाथ घूमे लागलै। अच्छा। गश्त आबि गेलै, बुझलो हमरे। तभी ठीक हो ना तुम? हाँ, अखन तऽ ठीक छियै। एहि लेल कहै छौ, आइ से रानी के यहाँ कहि दियौ। अच्छा अच्छा। बुझलिए? क्या? जे परोठा घी में फ्राई करै ले। परोठा घी में होना। हाँ, उ घी खेबै, ताकत एते देह में, रोग से बन बन। हाँ, बिल्कुल, बहुत अच्छा बोल। बुझलिए? हाँ। तब जाके मारे में मोन लागत। नहीं, वाकई में तुम कमजोर हो। हाँ, कमजोर नहीं छी। हाँ। नहीं। बहुत। बुझलिए, की करबै, गरीब के बाल बच्चा रहिए, खोखसा देह छै, फूलि गेलै, देह में ताकत नहीं छै महाराज। अच्छा अच्छा अच्छा। बुझलिए? नहीं तो दूध हाँ। नहीं खाएगा ना अब यहाँ, तो तुम्हारे शरीर में ताकत आ जाए। तऽ आब की करबै महाराज एकरा? जब पिटाई कर दिया है इसका, तो लेकिन इकारा थक गए। नहीं नहीं, थाकियो गेलिए तऽ हमरा अहाँ जे कहबै हम ओ करे के लिए तैयार। तो मेरे सामने में पिटाई करो, कम से कम मैं भी देख लो कि किस तरह से तुम मारते हो। मतलब ओरहो में मारबै आ सधो में मारबै। अरे, एक बार चेक करना चाहता हूँ। ठीक छै। मेरे सामने मारोगे, मुझे तसल्ली हो हे जाएगी। वजन चलू, हमे मारे में लाबुन कोरा लाबुन, पहले यहाँ ने आइटम छियै। पहला आइटम है। हाँ, एजन खड़ा रही। चलो, कहीं नहीं जाएगा, मैं साइड में हूँ। छौड़ा छै। थोड़ा सा इधर उधर होगा तो नमरा दूंगा। हमरा जीते ले नहीं दे रे। अरे, मैं हूँ ना। पछाड़ के मार लिए। अच्छा चलो, मैं साइड में हूँ। जाएगा कहाँ? एक गुस्सा में तो लेटरिंग उतार दे। लेटरिंग की, हमें तो झाड़ा फिरा दे। बात बराबर हुआ। महाराज। अब बोलो। बोलिए, एक, एक, दो, दो, तीन। तीन। की बुझे छी? शाबाश, क्या बात है, अच्छा कोरा चलाते हो। ए, कोरा आर चलबे में कमजोरी ना हम ना नहीं। ना, बहुत अच्छा तुम चलाते हो तो। महाराज। हाँ, बोलो। मारिए दिए। जान। हमें तो कहै छौ कि जे ठोंठे दे केना के। इधर कहाँ? मतलब एकरा दे कहै छौ। जान नहीं मारना है। भूत किसी को मारता नहीं, वो हैरान करता है। अच्छा, मतलब सताई नहीं छै। इसको सताना है। ठीक से खड़ा रहियो, बोलिए। एक, दो, दो, तीन। तीन। अरे बेटा लाल, केकरे निमक खाइ छियै तऽ शरियत दै छै, की बुझै छी? शरियत दे रहा है तो। तोरा की होइ छौ? हे, रुको, ओ बाप। किधर चलाया तुमको ना रे? तोरा लागि गेलौ। तब किसको लगा? बाप, गलती भए गेल, गलती भए गेल। देख सुन के मारो। ई करे लागै छै, गड़बड़ छै। तो तुमको कुरान नहीं चलता है। छोड़ि दियौ एकरा। चलो, दूसरा आइटम से मारो। लाठिए से मारबै, जाय मारिए। हाँ, उससे मारो इसको। बोलिए, एक, एक, दो, दो, तीन। तीन। बोलिए बाबा कार्तिक नाथ की। की बुझै छी? हाँ, की बुझै छी? अरे मारि दियौ, मार दियौ, मार दियौ। ओ बाप, मारि दियौ। ओ बापक रहा दादी का, ओ बाप। गेहूं तक धर्म चाहक है। ओ बाप, बाबा, नहीं हो, नहीं हो, ओ बाप। चट्टा कहीं का, तुम बदमाशी करता है रे। ओ बाप, तोरा लागि गेलौ। मारना है किसी को, मारता है और कहीं। तोरा हम कहै छियै सटि के रहै ले। अरे, मैं सोचा कि कहीं भाग जाएगा ये, इसीलिए मैं तोर देह खराब छै। अबे कहलो 3 किलोमीटर हटि के रहले आ तब देह में सटि जाइ छै। चलो, मैं दूरी खड़ा रहूंगा। दूरी में खड़ा हाँ। रह। एकदम दूरी में हूँ। रुक रुक रुक, जेना कि डंटा एते नहि, एते रहियो खड़ा। अच्छा, चलो ठीक है। हाँ, अबरी ने भेलै। अरे बेटा लाल, तोरा कारण हमहूँ मारि खाइ छी, मारि के बर्बाद कए देबै, हाँ। शुरू करो। बोलिए। एक, दो, दो, तीन, तीन। बोलिए बाबा डिहबार की। की बुझै छी? की बुझै छी? चलो। बाबा, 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 बाबा। और चट। मारा मारा मारा, की भेलै? मारिए देंगे हराम ज्यादा कहीं का। की भेलै? तोरा किया गुस्सा उठे के मारै छियै ओकरा? इतना दूरी में खड़ा थे, फिर भी हमको कैसे लगा रे? फेरो तोरे लागि गेलौ? नहीं लगा। लगै छै हाथे गड़बड़ा गेल। तुमको जो है अभी भी मारने के लिए पता नहीं चला कि किस तरह से मारा जाता है। तुम महाराज- सीखा नहीं सही सही से। महाराज, भए सकै छै हरान भए गेलियै, छोरा के मारलियै से। चलो, इसको ले जाओ। एकरा दए आबै छी। इसको बंद करो। हँ। एक नंबर कैदी को बुलाओ। ठीके छै। जल्दी हो। अरे चल चल। देवी है गे, सुन ले तू दुर्गा साथ मुरता के परल देवता है ये दो समान के। जनने बचारे देवा का गौर रे, जनने बचैले रे दुश्मन तोहरा के जाय, जनने बचैले रे देबौ हरे तोहरा के। ये को नार जैना बाबू तू संभल के, ये सारे सारे तोरी देव हमें तलका गारा में। हाँ मंत्री, आ गया है। इसका शकल को क्यों देख रहा है? कोना खबरिया अइलै। एकरा तलवारे से काटि दै छी बच्चा के। दुर्गा ये माँ, ये को